बनैयै आ सौतीन के बेटी बैठ के पढ़तै। अखनिए हम सौतीन के बेटी के बतबै छी। सर जी हमरा कते दऽ दैत रहे इंग्लिश में याद करेला, हमरा हाली दिमाग में नहीं घुसैत रहे, तैयो केनो के याद कर ले छै ना मारते हमरा। हाँ हम घुसा दे छै दिमाग, हम घुसा के धो छक बेटो त उतर मुंह झुका दे मुंह हो सके पको देबो हो सके। हां किताब लेकर पढ़ाई करे ना किताब रहतै आ नहीं ये पढ़तै, छोड़ दे बाऊ। नहीं याद करके देबे तो सर हमरा मारते। अपने भरबो के धोचिया के बेटी ने छानी के बेटी आई सौतिन के बेटी ने त सबटा घर के काम काज हम करियो आ तू बड़का बाप के बेटी छ त भर दिन बैठल रहबे पढ़ाई करबे। आ कलेक्टर बनबे कि बीडीओ बनबे कि सीओ बनबे तू? आ मुख्यमंत्री बनबे? आ खाली भर दिन देखो त भर दिन देखो तो बेटी पढ़ते रही मुंह धो के चाप के मार देबो। आ बता ऐसे अगना घर के काम के करते? हम करबे। तू करबी ना? बर्तन के मिजतै? हम मजबे। चूल्ही के निपतै? हम ही चूल्ही निपे। खाना के बनतै? हम बनेबे। बनेबी ना? ओ दिसे पढ़े लिखे पर जे ध्यान देबी ना त मुंह के धोके फोड़ देबो। हां अयो के बस सुन, हम जे तोरा कहलियो काम काज कर ले मारलियो पिटलियो से बात अपना बाप के नहीं कहियो ने अगर अगर कहली आ हमरा जे पता चलो तो दवाई खिया के मार देबो ना त फांसी लगा के मार देबो। सरकार सरकारी स्कूल में कितना सुविधा दिया है, कितना हर चीज का व्यवस्था किया हुआ है, लेकिन फिर भी बच्चे लोग पढ़ने नहीं आते हैं, पढ़ने ही नहीं आते हैं, पता नहीं क्या क्या करता है। कोई बच्चे जाते हैं बकरी चराने तो कोई जाता है गाय चराने, पढ़ने पर किसी को ध्यान ही नहीं है। हाँ आज जाते हैं सबके घरे घरे जा करके कहेंगे बच्चे सबको कि पढ़ने के लिए आओ, कोई बच्चा नहीं आता। 120 बच्चा मेरे क्लास में है और उसमें से सिर्फ और सिर्फ 40 को बच्चा पढ़ने आता है, बाकी कुछ नहीं आता ही नहीं है। सब जाता है बकरी चराने, गाय चराने, घूमने फिरने, खेलने कूदने। ऐसे में थोड़ी ना होगा। अरे पढ़ लिख लेगा तो अपने ना बाद में जाकर कुछ बनेगा। हे भगवान, दुनिया में सबके माई कते निक है आ हमर माई एक नंबर के नटी है। अपना सुतल है आ हमरा सब घर के काम काज करला, आ हमर स्कूलो छोड़ा देलक। अरे नंदिनी तुम? हाँ मैडम नमस्ते। नमस्ते नमस्ते। तुम बर्तन मांज रही हो? अरे पढ़ने के लिए क्यों नहीं आती है तुम? हाँ क्यों नहीं पढ़ने के लिए आती है? मैडम की कहूँ, हमर माई मना कर देने स्कूल जाइला। तुम्हारी मम्मी पढ़ने नहीं जाने देती है? कई घर के काम काज सब करला। अरे बाबू देखो तुम्हारा भी पढ़ने का उम्र है, अभी नहीं पढ़ोगी तो कब पढ़ोगी जाकर बुढ़ारी में? हाँ इसलिए अभी तुमको रोज स्कूल आना चाहिए, रोज पढ़ना चाहिए, लेकिन वो सब छोड़ देती हो, घर के काम काज में लग जाती हो। कैसी तुम्हारी मम्मी है जो तुम्हें घर के काम में लगा देती है और पढ़ने नहीं भेजती है? कैसी मूर्ख है, कहाँ है तुम्हारी मम्मी? वाह है अंदर में सुतल। अंदर में है? थोड़ा चलो तो तुम्हारी मम्मी से मैं बात करती हूँ। अरे उसको भेजना चाहिए अपनी बेटी को पढ़ने के लिए। चलो तो तुम। गोर लागे छी यौ, यौ आबे के मन नहीं करैया हमरा गाम। आ किया गे माय हम खाना पीना नहीं दै छी से? आ अहाँ नहि आबै छी तऽ हमरे कहाँ कहियो बोलबै छी जे आ जाउ साली जी घूमि फिर कऽ चलि जायब। आ तऽ नहि अपने आबै छी ने हमरा बोलबै छी। अहाँ सबके याद हमरा बड़ा अबैत रहैया, कते नीक अहाँ सब रहै छलियै हन। अरे नंदिनी की मम्मी है? ए नंदिनी की मम्मी के है? अरे हम है, स्कूल से आए हुए हैं। अच्छा ठीक है जी, आज रखै छी। हाँ जी आप कैसी औरत हैं? हाँ कथी अपने है से? बच्ची का खुद अपने हाथ से भविष्य खराब कर रहे, काहे ऐसा करते हैं? अपने बच्चे को पढ़ने के लिए काहे नहीं स्कूल भेजते हैं? स्कूल जे भेज दियै से अहाँ अंडा दै छियै? आँय अहाँ पैसा कौड़ी दै छियै? चाउर दालि दै छियै? आँय एतऽ रंग बिरंग के चीज आबै छै, फल फ्रूट स्कूल में से सब कहियो अहाँ ले लै छियै, दै छियै कहाँ? कहियो छौरी लऽ कऽ अबै छै घरे। देखिए सबसे पहले बात कि अंडा हम नहीं देंगे, मुर्गी देती है। और आप जो कह रहे हैं कि आप चावल नहीं देते हैं, आप पैसा नहीं देते हैं, आप अंडा नहीं देते हैं, तो हम कहाँ से देंगे? हाँ? अरे जितना अंडा आता मुर्गी दै चाहे अहाँ दियौ, फेर देबै ना? अरे जितना आता है सरकारी स्कूल में उतना तो हर बच्चे को देते ही है। और एक बात बताइए, आपको खाने के लिए बेटी को भेजना है या पढ़ने के लिए? पढ़ पढ़ाइएगा? कैसी माँ है आप? हमरा मरना त पेहानी पड़ल है माथा पर। बहरा बहिन के बेटा भेलै या छठियार में जाय के पैसा कौड़ी खर्चा होते, हमरा हाथ में पैसा कौड़ी नहीं है। आय एकरा ले जाओ, 20,000 रुपया हमरा दे। देखिए दे आपको दिया हम। क्या काम है नहीं काम है, आपको पैसा चाहिए नहीं चाहिए, ये बात अपने पति को न कहिएगा, हमसे काहे कह रहे हैं। और बात रही इसकी पढ़ाई की, तो इसकी पढ़ाई मत रोकिए। ये बच्ची पढ़ने में बहुत टैलेंट है, क्लास में सबसे आगे रहती है। इसको अगर पढ़ाइएगा लिखाइएगा तो आगे जाकर आप ही का नाम न करेगी ये। हाँ, हो जाए छै, कलेक्टर बन जाते, बीडीओ बन जाते, कुछ नहीं बनता है। आ यहाँ के नहीं जरूरी है पैसा से, तो हमरो जरूरी रहे नहीं जाते परे छोड़िया। अरे, अरे इन्हें कहाँ जाए परे? घर के देखिए। काम काज भ गेलो, बर्तन मिजला देले सब मिज देली। अरे आप घर में बैठी रहती है तो घर का काम आप भी कर सकती है, उसी से क्यों करवाना? प्रवचन हाँ, नहीं। और बात करते हैं कि कलेक्टर बनेगी, वीडियो बनेगी, जरूर बनेगी। हाँ। अगर पढ़ेगी लिखेगी ना तो जरूर बनेगी कलेक्टर या वीडियो, लेकिन आप कुछ लोग नहीं पढ़ाएगी नहीं तो कहाँ से बनेगी? कुछ नहीं बनते, कुछ नहीं। सब दिन यहाँ से लगाते, खाना बनाते, बर्तन बासन करते, अगना घर करते, आ सब दिन सबका जूठा छिपत होते। हाँ, यहाँ हमारा प्रवचन हमरा सब पता है कि केना अपना बेटी के रखबै या नहीं रखबै। एला कहीं पर बकवास करे ला, प्रवचन सुनावे ला गेली कि नहीं हमरा अगना में से। आप एक नंबर का गवार और मूर्ख औरत हैं। गवार और मूर्ख अरे छियै आप हम नहीं कहाँ। पढ़ी लिखी थे, कम से कम अपनी बेटी को तो पढ़ाना चाहिए, लेकिन उसको भी घर के काम काज में लगा दी। हम नहीं छियै पढ़ल लिखल, नहीं तऽ भले बात सब कुछ जानै छियै। भोरे सुति कऽ उठै छियै तऽ अगना घर के काम करै छियै, खाना बस बना बस लै छियै, बस खा लै बस, छियै। हो गया हो गया, इतना अहाँ ही लखन आएगा। किताब लऽ कऽ भरि दिन बौआइ छियै चारो बगली। क्या ही हाँ, तुमसे मुंह लगा, जाओ क्या ही मुंह अगना से लगाए। मुंह लगबैया मुंह। मेरा फर्ज था कहना, अब तुम पढ़ाओ अपनी बेटी को चाहे ना पढ़ाओ। तऽ पैसा दियौ ने 20,000, अभी भेज दै छी पढ़ै ला। फर्ज है तऽ पैसा देबै ला फर्ज नहीं तुमसे है। मुंह ही क्या हाँ? लगाना? बकवास करे लग ई सौतिन के बेटी गे, तू भरि गांव के लोग के आगू में कहै छी, हमरा से काम करबै, हमरा से काम करबै गे घोसिया के बेटी। आ गेल छलियै कहै ला, कहले काम जे कहले बर्तन मिजले ते में कोन कथी कथी भऽ चल गे घोसी के बेटी के, जे घोसी के बेटी गे बर्तन मिजले देले तऽ बर्तन नहीं मिजले। आ जा कह गेले मैडम के हमरा से काम करबै केना करियै कहली गे। हाँ? का कहली गे? लेकिन तऽ करे हमरा घरे कहली, करे हमरा घरे कहली घोसिया के बेटी चल। दूगो विवाह कखनो ने लोकके करबाक चाही। करै छै लोक सुख ले आ से भऽ जाइ छै बच्चा सबके दुख भऽ जाइ छै। आँय, ए टोल पर दूगो विवाह केलकै से ओकरा बचियाके तते दुख दै छै आ से नहि के आँय पढ़ाइ लिखाइ सब करै छै ताहि लए मना करै छै। क्यों भैयारी साहब? ओहो हो हो, बैसू बैसू की बैसू। भैयारी बढ़िया ने यौ? हँ हँ, बढ़िया बढ़िया बढ़िया। की कहै छी, काजे पर से अखन घर जाइ छलहुँ हन। आहा हा। ओ काजे पर से घर जाइ छी? हँ, काजे पर से। आइ कए दिन के बाद काज लागल हन। बेरोजगारी तते छै ने अपना बिहार में कि एतऽ बुझियौ जे 10 गो लेबर के काम पड़ै छै मजदूर के, तऽ 100 आदमी ओतऽ रहै छै, ओहिमे से 10 गो के काज लागल, बाकी सब घर 90 गो वापस गेल। से तऽ सहिए कहै छी। आ तेहन तेहन मशीन सब निकलि गेलै आइयो से आधा भैयारी, मशीन। हम जे छै से मेहनत कऽ रहल छी जे 2 रुपया एगो बेटी अइ, कहलियै कि कमा खटा कऽ जे छै से ओकरा नीकसँ पढ़ाउ लिखाउ, बादमे विवाह शादी करबै। तऽ नहि ओकरा सहीसँ पढ़ेबै लिखेबै तऽ फेर केना जे छै से विवाह शादी हेतै? नहि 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 नहि, पढ़बै छी तऽ बढ़िआँ बात करै छी, पढ़ेबै लिखेबै तब ने लड़को बढ़िआँ मिलत। हँ हँ, उएह दुआरे परेशान छी। की कहै छी, आइ कए दिन पर मे काज लागल हन। साइकिल गड़बड़ा गेल, साइकिलके जे छै से एकरा जे छै से एहिमे लागि गेल हन 150-200 रुपैआ। की कहै छी, इएह लऽ घर कऽ। जाइ छी? हँ, घरे जा रहल छी। ओ आओर सब बढ़िआँ ने? हँ हँ, बढ़िआँ यऽ हमर। चलू जे छै बढ़िआँ। ए ई तऽ मैडम, ये यौ मैडम मैडम साहब नमस्ते। नमस्ते नमस्ते। ए कहलिए कि हमर बचिया पढ़ै छै कि नहि बढ़िया से? अरे हम आप ही के घर से आ रहे हैं, क्या बढ़िया से पढ़ेगी? हाँ? पढ़ने के लिए स्कूल जाएगी तो पढ़ेगी ना। बुझियौ स्कूल तऽ हर रोज जाइ छी। ओकरा तऽ एना कऽ कहने छलै कि दाइ के घर के सब काम काज छोड़ि कऽ आ सबसँ पहिले स्कूल जायल कर, कियाकि सब सर्वप्रथम पढ़ाई लिखाई। अरे आप घर का गार्जियन है, आपको पता ही नहीं कि आपकी बच्चियां पढ़ने नहीं जाती है? कभी नहीं स्कूल जाती वो, इसी कंप्लेंट लेके तो हम आपके घर गए थे। हमर बच्चा कहियो नहि स्कूल जाइ कभी छै? नहीं जाती। अरे केहन बात करै छियै, सबटा काम काज ओकरा छोड़ा कऽ कहलियै गे दाइ टाइमसँ स्कूल जइहो, कियाकि परीक्षा नजदीक एलो हन। ओकरे खातिर हम दोसर विवाह केलहुँ कि परिवार हमर एतै, ओकरा देख रेख करतै। एँ, बिना मायके बेटी केहन रहै छै? तऽ ताहि दुआरे हम दोसर विवाह केलहुँ आ तब जाकऽ अहाँ कहै छियै नहि अबै छै पढ़ै लेल, ई तऽ बड़ा जुलुमके बात कहै छी। यानी कि आपकी दूसरी पत्नी है? हँ, ई हमर दोसर अरे तब पत्नी तो छथिन। तब तो पढ़ने नहीं जाने देती उसको। हमर बचिया जे छै से छोटे रहै, उएह समयमे पहिली पत्नीके हमर देहान्त भऽ गेलै बेमारीसँ। बादमे गाँव घरके लोक कहलकै बाल बच्चा छोट अइ, विवाह शादी कऽ लिअ ताकि देखरेख करतै। ताहि दुआरे इएह बचियाके चक्करमे हम दोसर विवाह केलहुँ। हम गए थे आपके घर पे, आपकी बच्चिया को बोले कि पढ़ने बाबू क्यों नहीं आती है, तो उसने कहा कि मम्मी मेरी जान नहीं देते पढ़ने के लिए। आपकी पत्नी को भी समझाए हम कि आप बच्चिया को पढ़ने काहे नहीं भेजते, तो कहती है कि पढ़ लिख कर क्या करेगी, इससे अच्छा घर का काम करेगी, और ऐसे भी सासुर भी जाके इसको चूल्हे फूकना है। देखियौ मैडम, बात की छै कि हम भरि दिन काज पर रहै छी। आब हम की जान गेलियै कि हमर बचियाके साथमे घर पर मे की होइ छै। आँय, आब जे छै घर पर गेलाके बाद पता लगबै छियै कि आखिर ई किया नहि जाइ छै इसकुल, किया नहि जाइ छै। आप अपनी पत्नी को समझाइए, अपनी बच्ची को स्कूल भेजिए। वो बच्ची पढ़ने में बहुत टैलेंट है, वो पढ़ेगी लिखेगी, जरूर आगे बढ़ेगी, आपका नाम करेगी भविष्य में। चलू। लेकिन आप लोग के ध्यान नहीं देते हैं। बहुत बहुत धन्यवाद अहाँके जे एते बात कहलहुँ। जाइ छी हम अपना बचियाके जे छै से देखै छियै जे आखिर इसकुल किया नहि जाइ छै, आ समझा बुझा के इसकुल भेजबै, कनि ध्यान देबै हमरा बचिया पर। अच्छा, हम तो ध्यान देंगे ही, आप लोग गार्जियन भेजेंगे स्कूल तब तो हम ध्यान देंगे ना। ठीक, तऽ चलै छी मैडम, हम भेजबै इसकुल। ठीक है, जाइए। ठीक छै, ठीक छै। अरे सुना लाल जी, हाँ हाँ, आपके भैयारी का जो बेटी थी छोटी सी, वो तीसरा में पढ़ती थी, वो कहाँ गई? वो भी कितने दिन से नहीं आती है। स्कूल नहीं जा रहा है। कहाँ गई वो? किस किस को हम समझाए, किस किस को कहे, तो मेरे क्लास में 120 बच्चा में से सिर्फ और सिर्फ 40 को बच्चा पढ़ने आती है, बाद बाकी कोई आता ही नहीं है। परेशान है हम, गांव गांव घूम के बताते हैं। हाँ, चलि जाइ छै, नहि चलि जाइ छै से नहि कहि। कहलियो मम्मिया, सब किताब तो फाड़े देले, अब हम कथी से पढ़बे? एके लात मारबे कि हियां पर फचका देबो। ए जे तोरा कुछ दे देबा बेला तऽ देह में दम नहीं भेटै छौ। आ अरे गे मम्मी, कथी से पढ़बै? एके मुक्का मारबो कभी खचार देबो बने तऽ गोर दबा, हमरा गोर में दर्द हो रहल है। बेटवा दाई के बेटी, सब दिन के बेटी के कोना काम करते छै बिस घटाइए ये ये करते रहैए, दिमागे नहीं है। मनिया से दबो कस के। नीके से दबा देते। खाय ना में एक छिपा होइया आ काज करला में नहीं होइया। नन्नी, ए नन्नी। जो तो पापा लो, जो जो घर में कुछ नहीं कहिए, जो जो घर में जो। कहाँ गेलहुँ? हाँ, चले या। राखि दियौ छोरा। सब्जी उब्जी नहीं ले लिया? सर, सब्जी सब लिए जे छै पाइ देबे नहि केलकै, तऽ की कहै छी। एतऽ देखै छियै तते बेरोजगारी भऽ गेलै हन जे काम लगनाइ मुश्किल छै। जेहो जे छलै 10 दिनके काज छलै, ओहो दोसरके मिल गेलै जे छै, आब काल्हिसँ काज पर नहिए भेल। अहाँ तऽ टाइम टेबुल से जेबे नहि करै छै, घरे में रहै छै। अले तरकारी के झोरा धोया धोया, जो घर में जो। आ ई जो घर कहाँ में जो। गेल? नंदनी के बजाउ इम्हर। वा नंदिनी के देलियै घर में, कहाँ जा बौआइला? आँय, कहले पढ़ बैठ के आराम से, पढ़ते लिखते तब ना हो सकिल होतै। आँय, शादी बियाह कऽ देबै तऽ अहाँ एनाहिते रहतै? आँय, हियाँ पर तऽ हम सबटा काम काज कऽ दै छियै। कहलहुँ जे नंदिनी गेल छलै पढ़ऽ लए स्कूल? गे मैया, गे मैया, भोरे जब सुति कऽ उठै छियै तऽ सबटा काम काज अकेले करै छियै, आ कहै छै जो गे दाइ बेटी पढ़ कऽ तू। ओकरा हम अच्छा। पढ़े लिखे ला नहीं माना करे छी। आ ऊ बात सब छोड़ न, बड़ नीक खाना बनेलियै या भात तरकारी, चलू न खा नंदिनी लेब। बजा पहिले। अरे नंदिनी सुतल पड़ल होते कत ना। नंदिनी। कथी ले आबो? चल इम्हर आ। ए नंदिनी, चल तऽ ठहरो पहिले। कोहली गे सोतिन के गिफ्ट जो घर में बैठल के एकता पर आगो कथी को, चुप करो, चुप। कहाँ गेली गे? इम्हर आ, ओकरा बजा। ए काय इम्हर आ माथा जल्दी। दुखाया कहा। एतऽ एतऽ आ गे। वही के चलते। किया नहि गेली आई पढ़ै लए? किया छलै नंदिनी पढ़े ला गेली गे बेटी तू पढ़े ला? चल चल, निकल निकल तू एतऽ से। चल मारा, तू जे भी बात है सच सच बता, सच सच बता के तू पढ़ै लए किया नहि गेली? माय मना कऽ देलकै, किताब सब फाड़ि देलकै। किताब सब फाड़ि देलकै? किया? कहलकै पढ़ऽ नहि जाला, घरके काम धंधा करऽ ला। तोरा कहने छलियौ ने कि घरके कोनो भी काम काज नहि करऽ के छै अखन, सबसँ पहिले तू पढ़ाई लिखाई पर ध्यान दे बेटी। पढ़ल लिखल मनुष्य के ही एहि समय में गिनती होइ छै। जे इंसान पढ़ल लिखल नहि छै, जे मूर्ख छै, ओकर थोड़े गिनती छै अखुनका समय में। हैं, तोरा एना कऽ समझेने रहियो जे एको दिन तोरा छोड़ऽ के नहि छौ स्कूल, आ तब जाकऽ तू घरके काम काजमे लागि गेलै। तू की कहली जे हमरा हमरा किछु करऽ के यऽ, हमरा आगे किछु बनऽ के यऽ, तऽ घरमे चौका बर्तन केलासँ तू बनबिही? हैं? गेदाइ गेदाइ, ई सौतिन के बेटी तऽ सबटा बात जानू कहि देती। आँय, आ कहि देती तऽ ई मर्दबा हमरा बड़ा मारि मारतै। एना करै छी, कुछ ने कुछ तऽ हमरा करे के पड़तै। कोने किया छै तू? माथा दुखाइ छलै हमरा, कहल के चुप रह। दवाई आनि देबे ला। एकर किताब तू किया फाड़लीही? तोरे से पूछै छौ, किताब एकर किया फाड़लीही और किया स्कूल जाय से एकरा मना करै छी? आइ एकरा हम अनलहुँ कि देखभाल करिहें, पढ़तै लिखतै, कनि एहिमे साथ दिहें। एकरा तू स्कूल के पढ़नाइ लिखनाइ छोड़ि कऽ घरके काम काजमे लगा देलही। किया एते दुष्टता करै छी एकरासँ? किया एते तोरा जलन होइ छौ? हैं, तू नहि चाहै छी कि पढ़ि लिख कऽ किछु बनै? हैं, हर हमेशा एकरासँ जे छै से लड़ाइ झगड़ा करैत रहत। हम काज पर चलि जायब, हरदम मारपीट करैत रहत। तू की बुझै छी जे हमरा नहि पता लगल? पूरा गाँवमे खिस्सा छै शोर। आ जखन काज पर से अबै छी तऽ हर दिन तोरा बारेमे लोक बुराइ करैया कि तू एकरा साथ की की करै छी, कते शोषण करै छी। हम नहि चाहै छी कि मारिपीट करू आ 10 गो लोक के बात बीचमे ई बात चाही। हाँ हाँ, हम मरलियै, हम किताब फाड़लियै, हमरा जे मन भेलै से करियै। करबै नहि तऽ आँय? हमर अपन बेटी नहि छै, हमर सतवा बेटी है, आ सतवा बेटी सतवे रहै छै। हाँ, ई सौतिन के बेटी भरि दिन पढ़ाई लिखाई करतै आ हम खाना बना बना के देबै? कारण हम दाइ रहै छै एकर। आँय, एको काम काज नहि करै है। आँय, पढ़बै लिखै मगर अपना कोइ के जलमल के। आँय, अपना कोइ से हमरा जन्म लेत बेटा चाहे बेटी, तकरा पढ़ाई लिखाई तऽ एगो कामो होइत है। आ ऐसियो बेटी है सौतिन के बेटी, ई तऽ जाय चल जेतै अपना सासुर तऽ हमरा कथी देतै? आ कोनी हम जे बी एस पास हो जेतै, कोनी क्लस्टर वीडियो बनि जेतै? आँय, 24 घंटा जे अहाँ अबै छी हमरा ठुनकबैत रहै छी, तऽ बेटिया प्यारा रहलक तऽ कैला हमरा से बियाह कैली? नहि करती, कोनो सुंदर नौकरनी खरीद कऽ ले अइती। 24 घंटा देखा तऽ खाली बेटी के पाछ लड़ैत रहैया, हमर नहि एको रत्ती, हमर नहि। कोनो बात नहि, तोरा असगरे रहैके छौ ने, तोरा एकरासँ जलन होइ छै ने, ई सौतीनके बेटी छै ने, तऽ ठीक छै, आइके बाद ई एतऽ नहि रहतै। आइके बाद सिर्फ तू रहबी आ नहि एतऽ ई रहतै, नहि हम रहबै। ई बस। केहन बात कहै छी अहाँ? चल नंदी। अरे, अहाँ चलि जेबै तऽ फेर हम अकेले घर में रह कऽ की करबै? तोरा- कथी खेबै पीबै? तोरा हम कथी लए एतऽ आनने छलियौ बियाह कऽ? तोरा कथी लए आनने छलियौ? तोरा इएह दुआरे आनने छलियौ हन कि जे हमर छोट छोट धिया पुता यऽ, एकरा पोसियन पालियन, पढ़ैयन लिखैयन, एकरा पर ध्यान रखैयन। लेकिन एकरा तऽ तू अपन समझबे नहि केलही कहियो। एकरा तऽ तू हमेशा आन समझै छी, हमेशा आन। अरे, बाल बच्चा अपन रहै चाहे आन रहै, बच्चा बच्चा होइ छै। धिया पुता भगवान के रूप होइ छै। धिया पुता के साथ कखनो भी दुष्टता और गलत व्यवहार नहीं करबाक चाही, लेकिन तू हमेशा हमेशा एकरा साथ में दुष्टता और गलत व्यवहार करैत एली हन। आइ तोरा ई माँ कहै छौ और माँ के मतलब समझै छी? तू एगो औरत छी। जे औरत के दया नहि, जे औरत के भाव नहि, ओ औरत औरत नहि होइ छै। ताहि दुआरे तू तोरा साथे रहनाइ उचित नहि छै। नहि, अहाँ हमरा माफ कऽ दिअ। हम जे कहलियै से हमरा से भूल हो गेलै, गलती भऽ गेलै। आइ दिन से हम नंदिनी के संग कुछो नहि करबै, कुछो नहि। अपना बेटी से बढ़ि कऽ नंदिनी के मानबै। अरे, हमरा बाल बच्चा हो चाहे नहि हो, हम नंदिनीये के अपन बेटी बना कऽ रखबै। जरूरी नहि छै जे अपन कोइसँ होइ छै उएह अपन धियापुता होइ छै। कखनो कखनो अपन आन आओर आन भी, आन बिरान भी अपन भऽ जाइ छै। आइ तू एकरा पर में ध्यान रखबी, पढ़तै लिखतै, नाम रोशन करतै, तऽ केकर नाम हेतै? तोरे नाम रोशन हेतै ने। दुनियामे एगो सौतेली माय गलत करै छै आओर दुनियाके हरेक सौतेली माय बदनाम भऽ जाइ छै। ताहि दुआरे माँ नामके तू बदनाम नहि करही। माँ माँ होइ छै। अगर ई तोरा माँ कहै छौ तऽ तोरो भी एकरा बेटीके तरह सम्मान देबाक चाही। आइके बाद कहियो एकरा साथमे अनका आन जकाँ, बिरान जकाँ व्यवहार नहि करिहेन। आइ से ऐसन कुछो नहीं कहत नंदिनी हमरा बारे में, जब माई हमरा ई चीज कहलक चाहे ऊ चीज। आइ से ई भोरे पढ़े जते, पढ़ि लिख के हम खाना पीना बनेबै, सबटा घर के काम काज हम करबै, मगर नंदिनी के कोई चीज के हम दुख नहीं देबै, कोनो चीज के। चल नंदिनी, चल, तू खाना पीना खा लिए, अहाँ हाथ मुँह धोलू आ जाओ। खाना लगा दै छी। देख लेलियै दर्शक बंधु, अखनो अपना समाजमे जे छै किछु एहन सौतेली माँ छै जे एहन करै छै। जरूरी नहि छै कि हर सौतेली माय एहन रहै छै, लेकिन कोइ कोइ छथि जिनका मनमे एहन भावना अबै छै, लेकिन एहन नहि अयबाक चाही। जे गलती ई केलखिन हन, अपने सब नहि करब आओर अपने सब माँ छी तऽ माँके तरह व्यवहार करब बच्चाके साथमे।